हे यौ, जलखै कऽ लिअ आ कनि एकटा प्लास्टिकके स्टीलके अथी जकाँ लागल बड़का डण्टा जकाँ बिकाइ छै, ओहिसँ झोल सब छुटि जाइ छै। एकटा से कनि हमरा आनि दिअ जाकऽ। देखियौ, झाड़ुओ एकटा लऽ लेब, निक्कर ठुट्ठी भऽ गेलै। बाप रे, जाइ छियै तऽ सुनू ने, एकटा बर्तन धोयवला साबुन आ एकटा लोहावला जुन्नो लऽ लेब। एको बेरी छौड़ो मना करै छै, ई छौड़ो मौगिएके गुलाम भऽ गेल। जाकऽ आनि देतै बुझाइया, कहे पड़त, नहि तऽ छौड़ा चलि जेतै आनै। हे बौआ, कहबह तऽ एखने कहबहक जे माय हमर हरदम बैसते रहै छै, भरि दिन कानमे तूर दऽ कऽ अंठिया कऽ सुनैत रहै छियै। जखन माथ पर से ऊपर पानि बहऽ लगैया तखन नहि रहल जाइया तऽ बाजि दै छियै। कह तऽ, हमसभ रहौं घरक झोल मकरावला जाल सब झाड़ी, ओ राहरि जे फड़ै छै, ओ गाछ जे राहट जे होइ छलै ताहि लऽ कऽ, आ हिनका की कहलखुन हेँ, प्लास्टिक अलास्टिक स्टील की देन कहाँ देन, की जान गेलियै। हमसभ छाउर आ पुआरक जुन्ना बना कऽ बर्तन तेहन कऽ झलका कऽ माँजी जे मुँह देखतियै तऽ मुँह झलकि उठतै, आ हुनका बर्तन धोइ लए साबुन चाहियनि, लोहावला जुन्ना चाहियनि, आ तैयो बर्तन नीक चिटचिटाहे रहै छनि। हिनका किया कबछुआ धऽ लै छनि? हिनका कहलियनि हेँ लाबै लए? अपन घरवलाके कहलियनि हेँ जाकऽ लेथिन? हे खबरदार, अंट संट जे बजलहुँ तऽ छाउर लगा कऽ जीह घीच लेब। पहिले जीह कि पहिले दाँत? पहिले हमर बेटा, तखने अहाँके घरवला। हिनकर बेटा छलखिन, आब हमर घरवला छथिन। अंढनके बात पसारने रहै छथि। हम कहिया कहलियनि हेँ जे हिनकर बेटा नहि छथिन? पहिले हिनके बेटा छथिन, तखन हमर घरवला छथिन। लेकिन जे जरूरतके सामान छै से एतै ने। ए बौआ, नहि अनिहे जाकऽ, किछु नहि एतै। जाबे तऽ हर बातमे टांग नहि अड़ेथिन ताबे तक पेटक अन्ने नहि पचैत रहै छै। किछु कहियनि हिनकासँ, हँसियो मजाक करियै कि बीचमे टोन दैए देथिन, एना किया कहलियै, ओना किया कहलियै। बाप रे, साउस छथिन कि पहरेदार। घरमे एको रत्ती भावंश नहि रहऽ देने अछि। कतऽसँ ने कतऽसँ कपार पर खैनी फुकनी सटि गेल अछि। ऑर्डर पर ऑर्डर, फरमाइश पर फरमाइश दैत रहै छथिन, ई चाहियनि, ओ चाहियनि। कमायवला जानै छै जे 2 रुपैआ केना कमायल जाइ छै। हिनका हिनका पाइ कुट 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 कटैत रहै छनि, ई चाहियनि, ओ चाहियनि। बौआ, घरमे सुख शान्ति चाहै छह? किछु नहि एतै। जेना हम झोलै छलहुँ हेँ राहट लऽ कऽ, जेना हम रहै छलहुँ हेँ तेनाहिते रहऽ पड़तनि, तखने घर लगै छै। ई उड़ेने कुट कुट पाइ कटने फेकने नहि घर लगै छै। देखथुन माँ, हिनकर वला समय गेलै जे नून तेल साटि साटि कऽ चलै छलखिन हेँ। हमरा सबसँ ओ नून तेल साटल वला चलल नहि हैत। ने नैहरमे ओ नून तेल साटल देखलियै आ ने हमरा नून तेल साटि कऽ चलल हैत। बौआ, सुनै छहक ने गपशप? लोकके कहै लए जाइ छहक हमर माये बदियल छै। सुनहक बहुके गप, हमसब नून तेल साटि साटि चललियै। हँ, जैं नून तेल साटि कऽ चललियै तैं ई सब अरजलियै, आ तैं तोहर बहु आबि कऽ पद्मिनी बनल छथुन। नहि जे अरजने रहितियै तऽ ओ महारानी बनि कऽ बैसल रहितथिन? आ नैहरके गप करै छथिन, हमर नैहर, ओ let's have ओहि दिनका महाराजा घर, आ ई 7टा भायके एकटा बहिन, आ एतऽ एलियै तऽ उएह नून तेल देवाल धुरखुर दावा सब माटि माटि कम करियै आ सबटा कऽ धऽ कऽ राज लगेलियै। कहै छलैए लोक ओहि दिनका जे कोन घरके बेटी आ कोन घरमे एलखिन। लेकिन ओ सब कऽ कऽ तऽ सबटा कऽ लेलियै। बौआ, आब तोहर बहु पर हमरा बास नहि हैत। जखने किछु लए कहै छियनि तऽ ओ तऽ मुँह तोड़ि तोड़ि कऽ बात कहिए दै छथि। एको रत्ती धाख नहि छनि जे साउसके की कहियनि, नहि कहियनि। आ तूहूँ अङ्गने अङ्गने कहने घुमै रहै छहक पितियनि सबके जे हमर माये बदियल छै। जे मोन होइ छ, जे जे कहै छथुन, आनि धक जाकऽ।